लहलहा के जे खेत में धान होतै, हाँ। तब जाके जे किसान के मन खुश होतै। अरे हरी धान के गिरहतवा लगबै छै बहिना, बैठ आरि पर पान गे। घरवा बुढ़वा जाइया घरे घरे, बुझियौ, अरे बुझियौ। घरे घरे। महादेव महादेव, हुनका वर्षा किसान के मन आनंदी भऽ जेतै। रे मंगला, रे रे बौआ मंगला। के है? बाप रे बाप। अरे के छी? बारिशो में नींद नहीं होय है अहाँ हम सबके? छी ढोरवा मालिक, ढोरवा मालिक छी। ओ हाँ। हाँ। मालिक कहियो। की अरे कहियौ? केना केना बारिश में एलियै हन? एनिया एनिया एनिया। की कहियो मंगला बौआ, कते दिन से जे है बारिश के इंतजार छलै। आइ ओनाहिते खेती जे सुखाइ छलकै, विराट जे से जरै छलकै, आइ आइ भगवान भगवती कृपा से देखी बारिश मूसलाधार भऽ रहलै हन। तऽ कहलियै जे धान जे छै बचल बिरार से रोपा देतियै खेतमे, बुझली? तऽ कहलियै दुनू प्राणी खाली छै तऽ चल रोपि दे हमर खेत। कहाँ खाली छियै? हमरा तऽ गाँव में जाय के है रोपे की। हाँ हाँ हाँ। खाली कहाँ छियै? अरे गजोधर बाबू के छै 1 बीघा में गछने छियै, ओकर जेबै रोपे ले। हाँ। एक लगना है ने, एक तऽ बारिश नहि होइ छलै। हाँ। आ कते कहलियै तऽ देखियौ मूसलाधार बारिश भऽ रहल है। उएह तऽ सब एकदम ओगतायल है जे हमर रोपि दिया तऽ हमर रोपि दिया, देखो हमर रोपि हे। दिया तऽ हमर रोपि दिया, कई दिन से से- कहै है। कई दिन से हमर बिया जरै छल के, बुझलही? कहलियै कन रोपि देना खेत हे, रोपि दे लेहोरा देखियौ। करै छियौ तऽ। तऽ उ सब जे हमरा 600 रुपया बात कऽ के लायल है, के बात के नहीं हमरा दुनू हाँ। प्राणी के आ 1200 नाश्ता रुपया पानी देतै। से देतै। नाश्ता पानी ठंडा चाय सब देतै। अहाँ देबै तब हम अहाँके जाब ओकर छोड़ि कऽ अहाँके रोपे ला। 600 रुपया रोज कहलकौ हँ? हाँ। हम 700 रुपया देबै। 700 नहि, दुनू प्राणी के 1500 रुपया देबै। 1500 रुपया? हाँ। ठीक है का। आ खाना पीना में कथी खेबही? खाना पीना में जे है खस्सी के मांस खेबै, हाँ। मछली खेबै, नहीं तऽ मुर्गा खेबै। 3टा चीज में एकटा चीज रहे के चाही। आ स्प्राइट दे रहतै। स्प्राइट चाही, माजा चाही, समोसा चाही, लिट्टी चाही, पान चाही, चाय चाही। टाइम टाइम पर। हाँ। कते फरमाइश कऽ रहलै हन जन बन सब, आँय? कतेक जन बन सब फरमाइश कऽ रहलै हन। पहिले ई बात नहि छलै का। आँय, 200 रुपया दै छलियै आ भरि पेट 2टा मकई के रोटी आ मूंग के चोखा खुआबै छलियै का। अखनी देखियौ कथी कथी फरमाइश कऽ रहलै हन। आँय, खस्सी के मांस, ठंडा चाही, चाय चाही, पान चाही। लेकिन की करबै, मजबूर छी का। आ भूखा युग में जे है अहाँके जन बन जखनी नहि भेटै है तऽ लेहोरा करहे पड़ै है का, बुझलियै? इमरजेंसी में लहे जा पड़ै है। की करबै, करे पड़तै। अरे कथी सोचै छी? हाँ, हाँ। नहीं तऽ जाउ दोसर जन के खोजबा, चलू। हाँ। जा रे मंगला रे, तू जे कहली हम सब पूरा करबो, लेकिन हमर खेती पर रोकि दे। ठीक है तऽ। हाँ, खस्सी के मांस, अरिया वाला खस्सी के कि बधिया वाला खस्सी के? अरे बधिया वाला के। अच्छा, बधिया वाला खस्सी के। ठीक है, सुन ना, हाँ। पानी तेज भऽ गेलै, एकर घर वार चुए लगलै, बुझलियै? देखियौ पानी कते वर्षा होय लगलै। बहुते बारिश होय लगलै। देखियौ। रे बौआ, ई तऽ अमृत बरस रहलै, अमृत। इएह दिन के इंतजार छलै हमरा सबके। आब जे खेत में धान होतै आ लहलहा के जे खेत में धान होतै, हाँ। तब जाके जे किसान के मन खुश होतै। अरे बारिश ओना नहि भेलै हन, गांव घर के लोग सब 2टा बैंक के पकड़ के बियाह करलकै हन, तब बारिश भेलै हन। हाँ। ओ, हाँ। बियाह करलकै हन? हाँ, हाँ। आ ये तऽ हमरा बियाह में कहाँ कोई नौता देलक? बुझ, बैंक के बियाह में तोरा नौता देता, भक। अहाँ लेकिन छी ना, जाओ बारिश भरल है, भीज जा। अच्छा ठीक है के बौआ। हम खेत पर पहुंच जाब, अहाँ जाउ पानी ना। छूटते आ तू पहुंच जाइहे। हाँ, हाँ, जाओ। पहुंच जाब, बुझलियै? जाथिन। जाओ। हम जाबे ट्रैक्टर वाला के जा कहै छै का। जाथिन, कहि देथिन। जाओ खेती जोता के रखब। कादो करा आराम के से हमरा। जाबियो, पानी अगना में लागल, गिर नहीं पड़ब। ठीक है, चलै छी। आराम से जायब। खेलै छलियै, धूपै छलियै, रोपै छलियै धान, आ मने मने विचारै छलियै जेबै बाबा धाम। बोलो भैया रामे राम, राम राम सीताराम, बाबा हो बिराजै उड़िया देश में। कखनी से धान रोपि रहल छियै? आँय, 1 बीघा धान रोपि देलियै आ दोसरका बीघा में हाथ लगेलियै हन, लेकिन अखन तक जे है मालिक ने नाश्ता लऽ के एलै हन, ने जलखै लऽ के एलै, ने कलौ लऽ के एलै, पानिओ लऽ के एलै। हम तऽ कहै ओहे छी ना। कि मालिक ना कंजूस ये ये बौआ। यौ, हम तऽ कहै छी कि हाँ। चलू ना, हमरा डाँर पीठी ऐठ गेल ये, कियाकि बिरार उखाड़ के लेलियै आ रोपि रहल छी, अखन तक कोनो चीज के उपाय नहि भेल। एकटा बुझी ककरो जान भेटे नहि है, एक लगना भऽ गेलै, बारिश होय होय नहि छलै। अचानक बारिश भेलै तऽ सब तोरे पर करे लगलै कि हमरा रोपि दिया तऽ हमरा। चलू कनी देर आराम करै छी। सहिए मे कहिए। पाइ धरा दै छै तकर बाद आराम कर। भौजी टेंशन किया लै छी? जाउ ने तऽ अहाँ कनि दाबि दियौ भौजी के तऽ। अरे भौजी अरे पजर खसुआ। डाँर कनि अथी मुँह कर लगा दियौ। बनरा सठिया जाय भौजी के जात। अरे बढ़िया से रोपना कतौ कतौ हटा हटा के दही ने, तू सटा सटा के दै छी। आँय, धान कहियो रोपने नहि छी? तोरे साथे तऽ सिखलिया है भैया। ले जल्दी जल्दी रोप। कहलियो की भऽ गेल, आब एते दिन आराम आराम से काम कर। कहावत में कि जेहने रोटी तेहने काम, हाथ चले गोड़ ठामे ठाम। या दू सुट मार लै छी चिलम। आ चलू ना। आब बेटी के बुझियौ हालत खराब भऽ जाइ है। धान रोपनी कहै है ना, भरि दिन झुकल झुकल रहै छी। आब जेना बुझाइ कि डाँरे ने काज करतै। अहाँ सब तऽ बीड़ी सिगरेट पियब, हम सब हम सब अरे अहाँ सब एक एक धुक्का मारि लेबै। बैसू पहिले, बैसू बैसू बैसू। धराउ तऽ धराउ चिलम। धराउ ना। अरे माचिस बारू ना, एक एक धुक्का सब गोटा मारबै ना। बैसू। कहिया दे। एक धुक्का। पी लेबो हम सब। हाँ धराउ। काम करे धराउ में अहाँ। लागत। देखी देखी। ला हम धरा। धराउ। झाड़ा फिर के नहि आयल छलै, ओकरा बुते सलाइयो नहि धरै छै। जा दुआर बुझाइ नहि। बोलै छियै ओहिमे मसाला नहि छै ने। चोरी ठीक जामे भैया, भौजी धरा दिया तू भी। आह, एक धुक्का हम मारू। नहीं, हम नहीं पिए छी ई सब। झूठो के हमरा आदत के आदत नहीं लगाओ। कहली कि स्प्राइट नहीं, हम नहीं अरे पिए। लिया ना। नहीं, हम नहीं। एक धुक मारू, एक धुक, एक धुक, हमरा एक धुक, नशा एक चढ़ि धुक। गेल, नशा हमरा चढ़ि गेल। हम नहीं पिए, गोर लागै छी। काम करे में नीक लागत। अरे हम पियब स्प्राइट, बौआ, हम समोसा नहि देब। खायब। अहाँ लिया करी, मारू मारू ना। मारलू, अहाँ तऽ पिए छी एगो। देखियौ थकान ऐसे दूर होइ है। बीड़ी एक मुठ्ठा कहलियै लाबै लए, एहि मौगी बीड़ी भूलि गेलै। बढ़िया से घीचू, घीच बुआ, मार। हमरा ई नहि। ए मारना घीचना, बीड़ी नहीं है तऽ आब की करबी? जे है से है, मारना। तखन हम भी थूक लेतियै। मार, बढ़िया से घीच। आब जे है। घीच ना, टान ना, नहीं तऽ बुताइयो जेतै। ला ला, तोरा बुते नहीं होतो, तोरा बुते नहीं होतो। अहीं पीउ, अहाँके ज्यादा लत लागल यऽ ई सबके। हमरा बुझाय बुढ़बा सुति रहल है यौ, बुझलियै? जौन अरे एतना छोड़ू ना। बैसल है। सुति रहले तऽ की करू? अपनो सब आराम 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 से काज करू, एतै तऽ बाद में देखल जेतै। सही बात कहलियै। कोन अपना सबके उतै ही ओहे ना, केकरो बाप के नौकर थोड़ी न छियै। हाँ कि भूखले प्यासे काम अरे करबै? अहाँके एहि दुआरे बजा के लेली कि अहाँ काज नीक करै छियै। ई बौआ काज नीक करै, ताहि दुआरे हम चल बौआ के काज हम बौआ। करऽ वाला छी। ए रख सम्हारि के चल चल। आब एक बेर कनि आओर रोपि लै छियै तऽ फेर आराम करबै। हाँ चलू। ई कतौ कतौ रोपै है कर। बुढ़वा के आबे देता तऽ काम शुरू करती ना। ना, कनि कामो देखाय के चाही ने जे कहते हम मेहनत ई मजदूर सब है। से तऽ छै। लाउ। लिअ भौजी। जल्दी जल्दी रोपू। हाँ यौ, रोपबे करै छै, कथी करै छै, सुतल छै की? मालिक कतऽ रहि गेलै, नहि रहि गेलै से नहि। आँय? मालिक केनको चिंता फिक्र है कि जौन बन हमरा खेत पर हैत। मालिक नीचा हो के बैसल है। मंगला छ रे। या मालिक चलि आ। ए मंगला। हाँ मालिक। बुझियौ आइ रे, खेती कहाँ रोपेलौ हँ रे? खेती कहाँ रोपेलौ हँ? एक बीघा रोपि देली, दोसरा बीघा में हाथ लगन छै, देखै छियै। ओ यो खेती रोपा गेलै। हाँ हाँ हाँ। बुझा बुझा। जल्दी लाओ खाना, लाओ नाश्ता लाओ। अरे हाथ पैर पहिले धू ना। अरे पहिले ठंडा पीऊ ना, तकर बाद ना। आइ अच्छा नाश्ता भी लऽ के एलखिन हन। हाँ। जलखै बाद में एतै की कहू? बैठ बैठू। लाओ। अरे हमरा खेती में बुझब कि जानवर खुशिये में रहै। देखियौ मालिक, जानवर खुश रहत तब ने बढ़िया से धान उगत आ कोठी भरल रहत। बैस। मालिक, एगो बीड़ी छै, लाउ ने तबे। बैस बैस था, बैसे जा, बैसे जा आराम से। लाओ लाओ मालिक, दियौ जादे रे, पाँच लाइन पाँच से बैठू, लाइन से पाँच बैठू। पाँच गो रोटी देबै, बुझलियै? हाँ, जादे हमसब नहि खाइ छियै, कमे खाइ छियै। बाप रे बा, की कहै छी, हालत खराब हो जाए। ओ तऽ दूध कनि चिला मारली तऽ देहमे कनि जान जा, नहि तऽ देह फक फक करै छै। लाउ जल्दी मालिक, पाँच पाँच गो रोटी देबै, जादे नहि देबै। दू गो तीन गो पीस। देथिन खस्सी के ना हाँ, हाँ। अखन ओते नहीं खा बाद में खा हाँ, लेब। बाद में खा लेबै। हाँ हाथ पर धऽ लै छियै, लाउ। मामा वाली तो माय के माय दू गो बिस्कुट से की होतै यौ जा जा यौ मालिक दाय के दाय। अरे भिनसर से खटै छै धान रोपनी करै छै दूटा पार्ले जी बिस्कुट दै छै ऐसे पेट भरे वाला है अरे जन अखनी जन सब जन सब सकता है पैसा के अखनी नाश्ता भऽ रहल है हन देखो, ना, नाश्ता नाश्ता करू पहिले बुझियौ ई दूटा बिस्कुट पर की हेतै की हेतै? दूटा बिस्कुट पर की हेतै आँय? एगो पार्ले जी खिया के काम एगो करवाई ज्यादा छै, है से वाला बात पहिले अहाँ सबके झगड़ा भऽ जायत ना जा जा देखियौ केना छुटल बुढ़बा। मालिक लेकिन 80 नंबर के कंजूस छी का ई दूटा पार्ले जी खिया के लोभाबै छियै कान आँय? एकर जन बन भेटै नहि अभी के जमाना में अरे भैया यहाँ पर ना गाना हिट भेल रहे अब हमरा झूठ बोल के नहीं लइया अरे दोस्त नहीं बीच हजार लीजिए हाँ। आ पार्ले जी खिया के मजा मार लीजिए अरे पार्ले जी खिया के मजा मार लीजिए बुझियौ बुझियौ हम सठियाए थोड़े हैं बिस्कुट खा लेलियै लो पानी दियौ ठंडा के स्प्राइट दिया कहने रही ना हाँ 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 स्प्राइट ले आयल छियै का पीली तक ला तऽ लेले होत। हाँ हाँ चार आदमी छै ना हाँ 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 गिलास लेलियै हन पियो फेंको वाला बनी या जा एगो एगो डिब्बा यौ ई कथी देलियै हन यौ या निकाल रहे हैं, निकाल रहे हैं मालिक हमरा सर्दी नहीं भेल है ई कप सिरप जे दै छी एक मुन्ना अरे कप सिरप नहीं है ठंडा है ठंडा ई तो पोलियो के दवा के में एक मुन्ना पियाबे छी मालिक गिलास लाना बीस रुपया लेना। दो दो मुन्ना पिया के ई कान से नीचे नीचे मुन्ना से कहीं ठंडा पियल कर कि गिलास लबै है पियो फेंको वाला आँय, ई कोन यहाँ युग में भुरकै से छै जो है गर्मा हो जाएगा गे दाय गे दाय देखियौ बुढ़बा के। बाप ई जोर ला ललकै कि अपने पिए ला ललकै हयो देखियो देखियो यौ बाप देखियौ। अरे हमरा सब ला लेलियै तऽ हमरा सबके दियौ ने हम सब मेहनत केलियै हन अरे हम चेक कर रहे हैं ठंडा है कि गर्म है आ ठंडा के ठंडे न रहते मालिक लीजिए दाल पीटी एक हो गेल एक मुन्ना पियाबे छी की होते ऐसे बुझियौ एक मुन्ना ई तऽ भेलै थूक से प्यास बुझनाइ आँय ई ओ से ओ से ओ बता दियौ, चटनी बुझिया, प्यास बुझै है बुझिया, मुँह के दियौ। हाय दिया अहाँके ई एतनी है मुँह खोल मुन्ना मुँह खोलू मुँह में डाल दै छी लिअ ने मुँह खोलू नहीं मुँह खोल अरे मुंह खोला मुंह में में डाल दी अरे बजर अरे खसाउ मुंह ना। खोला मुंह में में डाल दी कथी आई स्प्राइट ओ हमरा लागल कुछ और नहीं तखने जूता चप्पल लागि जायत लिया मुँह खोल मुँह खोल ये बौआ सब यहाँ काम करे के चाही बुढ़बा के अथी कहियो ने काम करे के अस्सी चाही नंबर के कंजर कंजूस छी अहाँ, आदमी। कंजर छी कंजूस आदमी छी पियो ई तऽ बुझाए कि ला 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 कि मालिक अब हमरा डिब्बे दे आई दियौ। आई पंगला जा जा देखो हमरे दे पियो, दिया पियो। वाला डिब्बा ओ आ ऊ की करतै आउ की करबै अभी जे बच गया से घर ले जा रहे हैं हमरा फिर बहु पिएगा तीन गो पुतोह है से पिएगा साली आया हुआ है से हो पिएगा सब पिएगा उ ना हमरा तऽ एक बात समझ में नहीं आवे जब खियाबे पियाबे में एते कंजूसी करे तब बोइनो दै में कंजूसी कर सही बात आ लीजिए लीजिए आधा पर छोड़ बीड़ी साला ऐसे हो लाए हैं बीड़ी ले लिए हाँ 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 बुझे हाँ हम आते हैं खाना लेके खसी बन गया होगा अच्छा ठीक है बुझे ठीक है जाओ वहाँ लखी हम लेके आती हूँ हाँ लेके आओ ठीक एक मुन्ना और दे दिया हां कनी वो हमरे दे दिया ज्यादा प्यास ज्यादा लिया बीड़ी लिया ज्यादा बीड़ी लिया बीड़ी लिया ज्यादा नहीं हे जल्दी आई आप क्या की खेती लक्षी आए वाला है एगो हम मरीज हां लिया एगो अहाँ लिया इसको ओरिया के रखो अपने पॉकेट में रखो रखो इसमें रखो पी ले सब आ जखनी प्यास लगेगा दू दू मुन्ना पी लेना ठीक है ठीक है ठीक है लिए मैं खाना लेके आ रही हूँ खांसी के दवाई आ रही हूँ मैं खाना लेके बीड़ी पी के भाग जा ये काम करती है अरे खसी के मांस लऽ के मालिक हम्म हम्म चलो आओ आ पानी में ठीक से उतरे दो आप ठीक है आप जो पूरा रोपा देते रोपा देते पूरा जो लोकल कंपनी के बुझाई हम ई तो लगे हमरा सही में कहै छै महकबो करे एकर धुआं पर ई तो लगे हमरा के सस्ता वाला बीड़ी उठा के अरे बुढ़बा हाईवे खन पूजा बीड़ी रहती है रोपू ना हम्म हम्म माय गे माय अभी तक नाश्तो नहि बुढ़बा हमरा सबके करैलक हँ। ओ एक एक मुना पिया देलकै स्प्राइट आ भऽ गेलै एक पार्ले जी खिया के जे है ये बौआ दे पर नहीं थूक धऽ देब नहीं भाई चिंता नहीं लू नहि धोएब। बाप रे बा, हालत खराब भऽ जाय। लोक कहै छै धन रोपनी धन रोपनी, आँय ई राजो मिस्त्री से ज्यादा भीड़ पड़ै है। सही बात। डाँरे पर जोर पड़े है, डाँरे पर। आब देखियौ मालिक गेलै हन खाना लाबे। खाना हमरा तऽ लऽ के लगैया की नाम दालि भात है तरुआ तरकारी मांस के ना, बात भेल है, खस्सी के मांस के बात। देखलियै नहि? बुझलियै? स्प्राइट तऽ दू दू मुन्ना देलक आ एगो एगो भैया पड़लै। पैसा लइए लिअ, ध्यान से बोलबम हम जाके। हमरा तऽ लगे पैसो जेबै नहि जेबै देत। एहि बेर विचार नहि छै सावन में बाबा धाम जेबै जल हाँ, चढ़ाबै बाबा हाँ। के की? अयो। हाँ। आब हमरा बुते नहि हैत, हम बैठे जाइ छी। सनिये में कहै छै आब हमरो बुते नहि होत, हम भी जाइ छी बैठे ला। है बोले पूरा खेती रोपबै पूरा तकर बाद रोपबै ने तब ने जेबै। जेबै। पूरा के चक्कर में रहबै तऽ अहाँके बहु फूल कुमरी या हम सब कथी? हाँ आँय? अखन तक देखै छै कुछो नहि लऽ के हम एलै बहु नहि बुढ़बा। काम करो, ओकरा जगह हम कमा के खिबै छी ने। मालिक के ओना के कहले चल जे सवेरे सकाल लऽ के आब कर, आ देखियौ दूटा पार्ले जी बिस्कुट खिया के भागि गेल। ओहि पर बुद्धि अपना मारि सब देलकै। काज करबै, तू पार ले जी पर। अच्छा ठीक है, रोपि लेली, आउ आउ आराम करै छी। चलो चल। जाइ छी बिना मतलब के बुढ़वा के। कनि कनि ठंडा पी लै छी एक एक मुन्ना। की? आउ ठीक से। आउ आउ, एक एक मुन्ना फेर से पी लै छी। कहलकै जखनी जखनी प्यास लागत एक एक मुन्ना पी लेब ठंडा। आउ लाउ लाउ, मुँह खोलू मुँह खोलू। दिअ एकरा पहिले मुँह में। ले आइए, मुँह खोलू। अरे एनी मुँह खोलू ना। हाँ लिए ले बुआ, तू ले तू ले पी। पी ले बौआ। मुन्ना मुन्ना कर कौन तो मुन्ना के मुन्ना अथी पीबै ने। प्यास बुझ जेतै। गिलास तऽ हइए नहि तऽ गिलास रहितै तऽ गिलास में पीतियै। सही बात। बोतल उठा के पी लो। नहीं ओला बुढ़वा चिल्लाए। हाँ। सी नंबर के खराब बुढ़वा है। कंजूस बुढ़वा है का। ए तू दू मुन्ना पी ला हो भैया एगो। दू मुन्ना तऽ ले। अच्छा तू तऽ पी पिए दियौ, की होतै? तू पी ले तू पी ले दू मुन्ना, तू की कहबे? मर्द पुरुष है तऽ की तऽ करबै? लिया ये लिया लिया। हाँ भऽ गेलै भऽ गेलै। कतऽ रहि गेलै मालिकवा? नहि रहि गेलै, बाप रे बाप। हमरा तऽ लगे बुढ़वा सुति गेल होत। अरे मांस सीझे में टाइम टाइम लगे है लगे ना। ना, हाँ। खस्सी के मांस ओकरा कम से कम 2 घंटा भूजे में लगे है तब सीझे है। सही कोनो चीज बात। नीक चीज बनतै तऽ ओकरा टाइम लगतै कि नहि बनबे में? सही। हाँ, जमाइन फाँक लू, बहुते खाना खायब। अहाँ उठू ना, बैठल छी एक तऽ आर बच्चा लागै छै तऽ धिया पुता के बैठल। उहे ना कहै छी, रोपू ने ये अहाँ दिसन पूरा बचले, हम सब ओतऽ हमसब तक चलि ओतऽ गेलियै। हाँ हाँ, ओतऽ से ओतऽ तक रोपले, हम जे ओतऽ दूर जे रोपली से। हाँ देखियौ देखियौ। कथी देखिए? तखनी से ओतने दूर में घुरिया आयल है कऽ। गेदाय गेदाय, हुआं से हुआं तक पूरा हमही रोपली। एकर हाथ हाँ? गोड़ छोड़े ने केते केते कर। रोपबै सही तऽ बात खसुआ कहै कहीं छी। के तू ओखनी से खाली हमरे पर कमेंट करे। ना, देखियौ, देखियौ। अपने देखले बकले। कैला लड़ाई झगड़ा करे जाइ छी यहाँ पर? एतऽ हमरा सबके अपने माथा उड़ल है। उहे ना कहै छी। मंगनी में जौन केम जेते एगो गाँव में मारू। ना देखिए देखिए, मालिक आ रहल, मालिक आ रहल। देखियौ, देखियौ, धन, जल्दी जल्दी से रोप रोप, मालिक आ रहल। मांस लऽ के आ रहलै, मांस लऽ के। खूब नीक से। ए गिरम ने अच्छा से हटिया में से निकालू। रोपू जल्दी जल्दी। जल्दी जल्दी रोपि लै छी। हाँ हाँ। कहते ने कि काज करे है। तऽ आ पाइ देवे में विलम्ब नहि करतै। ये बौआ, अहाँ ओहि बीच में पूरा रोपऽ। ए अपन पूरा बजर खसुआ कहिए हमरो एगो काम। अरे नी हुए नी हुए। पैसा लेबर में आगे रहब ज्यादा। आइए पैसा मांगे जा। ऐसा करो ना। हरी धान गे, अरे नी हुई नी हुई के रोपै बहिना, तिरमल हरी धान गे, गिरहतवा लगबै छै बहिना, बैठ आरि पर पान गे। रे मंगला। हाँ मालिक। कहाँ रोपनी भेलौ हँ रे? अखी तऽ एको खत कथा नहि खिचले हँ तू सब। बुझियौ दूटा पार्ले जी बिस्कुट पर कते लोग घिचतै। ला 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 ला। आ खा ले। ला मांस भात। मांस भात जल्दी। ला मांस भात। बाकी मैं लाइन से बैठ, लाइन से बैठ, लाइन से बैठ। बुझियौ भूखल है जान से बेचारा सब। जल्दी माछ खा देती। पता लो पता लो, बैठ जा बैठ जा। अरे हरे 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 हरे। लाओ जल्दी लाओ। आ घरमा बुढ़मा जाइया घरे घरे, घरमा बुढ़मा जाइया घरे घरे। बुझियौ, अरे बुझियौ। हरे हरे हरे। साली की तारीख के चाहे छोटा कुछ बाजे लागे है। ई पागल बुढ़बा है, हटू हमरा नहि जाय। किया? कन्ने जा दियौ बुढ़बा। बीच में रहो। बुढ़बा दोसरे जाय। आई हमरा नहीं रहे भौजी हमरा। अरे हट के बैठ, पत्ता पानी पर रखबी ही। अरे बुढ़वा से किया डरा रहले अहाँ सब? बुढ़वा से किया डरा? लाओ जल्दी पत्ता दियो। हाँ हाँ हाँ। मालिक लाओ अरे जल्दी पत्ता लाओ। बैठा तुम लोग। हाँ बैठ गेले, लाओ ना पत्ता लाओ ना। जल्दी ला बैठ। 1 2 3 4। चार आदमी से चार गो पत्ता लगाओ ना। आदमी चार गो है आ पत्ता दुइया वाला है। पता है बौआ, हम 4-5 महीना से मौस के आँखो नहीं देखलिए छला। ए मंगला। हाँ, हाँ। भात खेबै। आदमी चार गो पत्ता दुइयो गो लाए हैं। है, चार गो पत्ता लऽ के आबे के चाही ना। बुझो अब जाएंगे तब तो जे टाइम बहुते हो जाएगा। ऐसा करो, इसी को फाड़ के हम दे देते हैं, बुझा? बुझियो, इसी नंबर के कंजूस मक्खी चूस मालिक है। पतो ना हम लोग हैं। ई पत्तो सब में कंजूसी करे, एकटा खाना पीना में नाश्ता में कंजूसी कर देलका। पत्तो देखियो ता। कैसे कैसे बढ़िया हाथ पर दऽ दीतियै। एहि पत्ता पर खेबै? जल्दी देथिन ना। एहि पर से तऽ दाइलो गुरैक जेतै आ तरकारी गुरैक है जेतै। दाल पत्ता पर भात से। है जे गुरकतै। ओ। मांस भात। लाओ मालिक, लाओ पानी, लाओ पत्ता। हे लाथिन ना पानी जल्दी। अच्छा। ना खा के हम सब काम अरे करू। पानी भी ना बिसर गए हम। आय? आय गे पानी माँ। नहीं लेलियै? ओ, केहन मनुख कहाँ छथिन? लाए? धरफा बाप रे धरफर में चले आए। यौ, तऽ पत्ता कथी से धोबै? खाइयो पानी बौआ। नहीं लेलियै। पत्ता अच्छा, नहीं कोनो बात नहीं, कोनो बात नहीं। खाइबे तऽ पानी पीबै के? अरे ये भी उहे ना। पानी है ना। आय, ये भी पानी हुआ। जा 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 जा। है, ई गंदा पानी के पत्ता धोइ छै। मालिक के तरह के छिया। यौ, साफ पानी से पत्ता धोते ना, देखियौ। हाँ, धोइए धोइए। अरे कोनो पानी हुआ, बुझा कि नहीं? ई बुढ़वा सनाइत का नहीं गेलै की? गंगा में एहन लोग कैसे डुबकी लगाता है, कितने घर मठा पानी रहता है। आय? देखियो तऽ। फिर नहाता है कि नहीं नहाता? नहाना खाना। कनि अच्छा लागल तऽ, अच्छा लागल तऽ पोछि लै छी पत्ता। अपन बौ के अचरा से पोछाउ। हां, हमरा अचरा से कनि पोछि दितियै तऽ कथी भऽ जेतै? हमरो पोछि दिअ भौजी। बौ के अचरा से पोछला छै हमर। लाउ हे, भात कमे दे, मांस जादे देब हमरा। बुट्टी देथिन कनि जादे के। हमरा में खाली तेल वाला देबै। जा, पीस दियो, पीस दियो। अरे खाइएगा तो बोलिएगा, बाद में भी मिल सकता है आपको। रखिए रखिए रखिए। दाइ दाइ, भातो कितनी कितनी दै है। हाँ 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 हाँ, देखिए महंगा चावल है, ओरिया के जिया जल्दी नहीं होना मांस दिया। चाहिए। मांस दिया हमरा जल्दी। हमरा जल्दी खाली मांस दिया। तेल वाला देब। हाँ। मांस दिया ना। हाँ, लीजिए लीजिए। गे my गे my, मांस खातिर हमरा सबके आत्मा काया जोड़। हाँ हाँ, लीजिए। गे my. अरे आलू किया देलियै? हाँ, लीजिए। परोड़ एकरा में देलकै। हाँ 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 हाँ। जा जा जा। ये दाल यौ देब। मालिक। हाँ हाँ हाँ। इधर इधर। क्या हुआ? ई आलू परोड़ के तरकारी आ भात देलियै हनकर। मांस कहाँ है? खस्सी के मांस जे कहने रही। रे आप तो डिमांड हमको कह दिया जे खस्सी के मांस खाएंगे और भात खाएंगे। हाँ। लेकिन दिन आज, दिन आज मंगल था ना, तब खस्सी काटने वाला सब आया नहीं खस्सी काटने के लिए, त्या द्वारा आलू पर के सब्जी बनाए हैं। हाँ। मुझे आलू परोड़ के सब्जी के खैतै? रोही। हम सब खेबै आलू परोड़ के तरकारी। रोही के दाल है, खा लीजिए खा लीजिए। कथी बुझै छै, हमसब भिखारी छियै की? जौन मन छै ताहि के मतलब की आँय? जे मन है से हम खा लेबै। देखियो तऽ। एक तऽ पत्ता में कटौती केली, पानी में कटौती केली, नाश्ता में कटौती केली, आई दालि भात तरकारी खिबै। हाँ, चल चल मम्मी, चलो, चल। हाँ, ले चलो, घरो। चलो, चलो, चलो। रे बउआ, खेत हमर पड़ले है अहाँ का? के खेते अहाँके पड़त, कंजूसी करबै तऽ जौन बम के खुशे ने रखबै करब। चल। जा, जा। ए बउआ रे, रे मंगला, हे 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 हे, बुझियो बुझियो, सबटा जन भाई गेलै का। आय बुझ, हमरा नहि कंजूसी करे के चाही। हम तऽ कहलियै जन बन है, केनाहितो निपटि लेबै का, केनाहितो बात के जे गोलमला देबै, आ से देखियौ, मांस भात आनि कऽ देलियै आ सबटा जे है जन भागि गेलै खेत छोड़ि कऽ। आब की करियै हम? केकरा बजा कऽ लबियै? एक तऽ कते लेहोरा केने रहियै तब जाकऽ ई जन ठीक भेल रहै का। अहाँ सबके टुक टुक तकै छै का, अहूँ सबके इएह दशा होत, बुझलियै? यदि अहाँ सब जे है जन बन के डिमांड नहि पूरा करबै ने, तऽ एनाहिते खेतीके छोड़ि कऽ भागि जायत, तऽ बापके अरुआ लैत रहब, बुझलियै? लेकिन आइ काल्हिके युगमे जे है जन बन बहुत अथी भऽ गेलै हन, वी I P. जे मांगे से दऽ दियौ, तखने अहाँ खेत कऽ सकै छी, ओना खेत कयल पार नहि लागत। देखलियै, भागि गेलै का। आब की करियै? अपने रोपे पड़तै खेतमे, अपने रोपे पड़तै।